बेटा के रोग ढुकल ये नहीं कमबै ये तऽ हमर सब आब जब हमरा बेटा के बारे में करबी त कच्चा बेटा चिबा बड़ा नीक छै। केहना समय अइलै, बेटा हमर घर घुसना भेलै। किया हो रामा, जहिया से हमे बेटा के बियाह कैलियै ना, किया हो रामा। अथी अहाँके ई गाने दैमे बड़ा नीक लागैए, फरमाइशी करै छियै, बेटा बेटा करै छियै। बेटा अहाँके केहन सुनैए? आँय, कतऽ छिछबायल घुरैए भरि दिना बेटा अहाँके? कनिया, ई बात कहै छै, वएह बेटा हमर छियै, दोसर नहि छलै। आइ कुमार में जे छै से घर के काम काज सब रहे, हरदम दिल्ली बम्बई में परदेश में रहै छलै। आइ बेटा हमर कमा के दै तऽ घर दुआर सबटा जे छै से हमर चले। आइ की भए गेल बेटा के? बजर खसि गेल यऽ, आ एकोटा टिकलियो नहि जानै छी अहाँके बेटा के। कनिया, हम बेटा के बियाह कऽ के हम पछताइ छी। ले, ले। जहिया से छौड़ा के बियाह कऽ देले, भरि दिना घर में नहि तऽ ओहि दूरा दरवाजा, ओहि अंगना, ओहि बाध मोन, खाली कतौ बाहर परदेश अच्छा, जाय के तऽ नामे अहाँके लै छै। लागैया की जे हम ओकरा सिखा देलियै बाहर भीतर नहि जाय लए? आँय, ई मनमे लागैया तऽ मनके भैम निकाल लियौ। केना नहि ठीक हम- यऽ? केना- अहाँ नहि शासन करै छियै, जो रे बौआ कमबै लए बाहर, से नहि कहै छियै। ई पहिले कहू कनिया, केकरा माय के नहि जे मन में अयतै जे वएह बेटा रहै तऽ सब दिन हमर आगि के पानि बनबै, पानि के आगि करे। आ जहिया से छौड़ा के हम बियाह केलियै हन, अहाँ जहिया से हमरा घर में अयलो पैर दै के मातर, आगे की उन्नति बढ़तै? सब दिना बज्जर खसै छै। मतलब कि हम आगि लगा देलहुँ यऽ? हम कहै छी नहि जो कमबै लए? आँय, बजर खसल यऽ, कुश्ती फूटल यऽ, की जानो कोन गाछी वृक्षीमे ताश ही खेलैत रहैए, ओ करैत रहैए। कहै छी नहि पीबै लए तऽ पी लैए। जेहन अहाँके घरवला हमर ससुर, तेना बेटो भऽ गेल यऽ घर गुस्सा इंसान। आ सुनू, उल्टे हमरा कहै घर छियै। गुस्सा इंसान भऽ गेलै। हँ, एकरा हमरा तऽ बुझाइ पड़ैया जे तोहर माय के तू कथी ओकरा कोन मंत्र मारि देली हन से मौ चिन्हा ओ घर के घुसिया ने भऽ गेल। कहतै जे के ने सोचतै हमर सैया जाय बाहर कमबै लए, अपन फैशन मे रही, हमर सैया दू पैसा देतै कमबै लए तऽ काल्हि के बाल बच्चा हेतै, के ने सोचै छै? एक तऽ ओहि बज्जर खसतै धोछिया के अपन घर लह लहाइ छै, आ हमरा घर में जे छै केहन एक कलमुही से बियाह कऽ देलक। खबरदार, कलमुही हमरा नहि कहियो। अपन बेटा के पहिले कहियो, हम दोसर के बेटी के अथी नहि दियो, उल्हाना ताना नहि दियो। जतने बुझलियै कि जेहने नहि? रक्षतनी रहे कालावती, तेहने के जे छै से कालावती हमरा घर में जला देलक। आ जे और एकदम रोशनी घर में जरै छै, एते दिन अन्हार कऽ देलक। आइ हम बियाह कर के लिए तऽ हमरा ताना मारे छै। एते दिन बेटा बड़ा महल ठोकि लेलक। आँय, खोपड़ी बज्जर तऽ खसनी। दिया खोपड़ी। ज्यादा नहीं बोल, नहीं तो लोल पकड़ के तोड़ देबो। जेना ही मौगी के लोल टबर टबर होइ छलै, हम नहीं जाने धोछा मौगी के कहिया के दुश्मनी रहै जे हमरा सब बदला चुका लो। कहिया के दुश्मनी अहाँ करै जे हमरा घर में बियाह कर देलकै यऽ? बुझलियै, अहाँके बेटा यऽ जे केहन यऽ पता नहि, कुछ समझ में नहि आबैया। हम भेजै छी बाहर तऽ अहाँ कहै छियै हमर बेटा नहि छै, तऽ अहें सिखबैत रहै छियै जे हमर हम बेटा सिखबै बाहर छियै। नहि जेतै कमबै लए। हम आब से जाइ छियै मौगी के, आइ जे छै से कतऽ ओकरा जाइ छियै मौगी के? की एगो करै लए? माथा के केस नहि रहऽ देबै। उ साइड अपन घर दुआर लह लहाइ छै, आ से जाके जे छै हमरा तेहन काल मुही से बियाह कऽ देलक हमरा बेटा के जे आगे जेतै कि अपन पर जनमल के सबके दोष सएह बेटा दोसर देखी तऽ- जनमल के दोष दै छियै, ओकर कलमुही कलमुही गारि दै छियै। ओकर बेटा पुतोह बड़ चिकन छै, ओकरो बेटा पुतोह तऽ तहिना छै, ओहिसँ नीक तऽ हम छी। एगे मौगी, सबके देखी तऽ बेटा से बेटा परदेश जाइ छै, आइ पैसा कमाइ छै, कते नहि छै। आ जहिया से बियाह के लिए छौड़ा जे बहू के ओगरि के रहतै, ई सब पेट भरतै? बहू के नहि ओगरै छै, माय के ओगरि के छै। माय के कहै छै कि ओगरै छै। हमर माय, हमर माय के कुछो भऽ जेतै, बाहर मे रहबै तऽ हमर माय के के आगि देतै मौगी, मुँह मे? एगे मर बड़ जेतै तऽ खाउ की? फुलबरिया के लए जेतै शराब भैया करै लए? डाही तोहर माय मर जेतौ, तोहर जे छै से सब मर जेतौ। ई पहिले कह, तू पहिले नहि रहे हम माय रहियै, पहिले माय बेटा हम नहि रहियै? पहिले रहियै तऽ आब हम आगि बज्जर खसा देलहुँ यऽ, अहाँके अथी पर घुनाठी लगा देलियै, कल्ला पर मसाला पिसबा देलहुँ यऽ। मसाला तऽ तोरा हम जनमलवा दाइ पीस देबो, बढ़िया से कल्ला पर मसाला पीस देबो। हम आबै किया छी। पिसबै? जाके अपन अथी के पीसू। आबै छी, जाइ छौ जनमलवा दाइ के झोटा पकड़ के पोटा निकाल। अपने पोटा निकालि लियौ। खेत पर जन गेलै, अखन तक हम नहि गेलियै हन। देखियौ की एक केने रति हेतै, लासर नहि भाइ। केने हेतै से। अहाँ के घर पर जाइ छलै का? ई पहिले कहू जे कहिया के दुश्मनी रहै जे हमरा अहाँ ओइल चुका लेलहुँ? आइ ओहन जे छै रक्षतनी सँ घर घुसनी कम करनी मौगी सँ जे छै से बियाह करा देलहुँ हमरा बेटा के, जे जेहने मौगी कम करनी रहै, तेहने हमर बेटा कम करिया भऽ गेल। आँय, कतहु जे छै से नहि जाइए, नहि बम्बई दिल्ली, आ भरि दिना घर मे रहैए। सुनत एगो चीज सही मे कहै छै जे उल्टे चोर कोतवाल के पकड़ै छै, हिनके सन के लोक रहै, बुझलखिन ने? बेटाके बियाह भेल नहि भेल रहन तऽ बेटा कमाइत रहन आ आइके डेटमे बेटा घरमे बैसल रहै छनि हमरा बियाह करा देलियनि पुतोहुके पुतोहु घरमे बसा देलियनि तऽ आइ देखै छथिन ओहनोसँ उलहन उपराग भऽ रहल है जे हमर जमाए कमाइ खटाइ नहि हमरा बेटीके सब चीज चीजके दुख तकलीफ मैया होइया रे मैया यारे कि हमर समधिनी हमरा ओलहन छै जनमालवा डाही के तऽ ओकरा झोटा पर के पट्टा निकालि दे ओकर लाज शरम होइ छै मौगी जे हमरा कहै छै सब दिन तऽ झोटिया पकड़ के पट्टा निकाललियै सबके बुझलियै ने अहाँ तऽ सब दिन दरोगे बनल रहलियै आब इंस्पेक्टरी जे करै छी से ओ कम करू बुझलियै आ बेटा के कहियो कमाइ खटाइ लए हमरा से एलियन ढाई लड़ै लए है, तऽ बेटा के हमरा जे अहाँ कहै छियै जे बेटा के कहै लए तऽ अहाँ की करै छियै अहाँ जे अगुआ बनलियै तऽ अगुआ के जे छै से भगुआ पेन्हायल जाइ छै अहाँ अच्छा, कहियो हमरा अगुआ बेटा के के भगुआ पेन्हायल जाइ छै। पहिले हमर बेटा कते सुन्दर बम्बई चलि जाय कहियो दिल्ली चलि जाय कोनो कहियो कोनो बेर जे छै से पंजाब हरियाणा चलि जाय खटि कऽ आनै आ अच्छा। जहिया से ओहि मौगी से बियाह करेलियै अहाँ आँय ओहि धछिया बेटी से तहिया से छौड़ा बाहर जाय लए नामे नहि लै छै तऽ छौड़ा बाहर जाइ लए नाम नहि लै छै तऽ एहिमे हमर गलती छै हम तऽ नहि हमर- छौड़ा के कहै तऽ छियै हमर गलती कि- छै। तऽ गलती अहाँके नहि है तऽ ककर गलती छै से पहिले कहू हमर गलती छै हम बेटा के सिखा सबटा। देली हन जे नहि अहाँ जाउ हँ, बाहर, आँय? सबटा कि अहाँ गलती। अपने सिखबै छियै जे सुनू। पुतोह के दुख तकलीफ हेतै तऽ भागि जेतै तऽ बेटा के सबटा दोसर बियाह गलती करब। छै ओहि बुझलियै समधिनिया ने? के ओहि समधिनिया निपुत्री के गलती छै की कहा छौड़ा गेलै ससुरारि गेलै आब कते रंग के तरुआ भरुआ खिया देलकै चकठवा ओहि दिन से तरुआ में की रहै नहि रहै ओहि दिन से मतिये हटि गेलै हन परदेश जाइके ओहि हमरा गाम के लोक मति नहि मारै छै बुझलियै ने अहाँ अपने मति मारि लेने हेबै आ कहैत हेबै बेटा के आरो दऽ लऽ कऽ बियाह करत ताहि दुआरे हम दोसर बियाह हमरा जे हे? कहै छी जे बदला कहै छै की? सधेलियन से जे- बदला तऽ हमरा से सधेली बेटा के चुप रहू। हरदी चून कहै छै लागैत रहै की? केओ ने थूक जेहने दैत रहै मन तेहने तखन फल आ हमरा जेहने से की आंगन कहै तेहने छै? घर, आ? तोहर के माटि खेने तेहन रही से मन में पाप आ बगल में पाप ईटा। ईटा मन में कैची पाप छै, कैची कैची, कैची। अहाँके अछि जे नागिन जकाँ है, नचल जा, फिरै छी, शरम बिन नहि होइ बिन छै, केना नागिनिया फिरै तैने छी? के। नागिनिया आइ हमरा बियाह पीस केलकै, पीस जकाँ कल्ला केना में फिरै मसाला छी? पीस कऽ राखि अपना देतौ। पीस लेना एक ला अपना शरम पीस नहि होइ लेना। छौ। लाइ तऽ तोरा नहि हौ, चुपचाप शरम तऽ भरला तोरा नहि सरवा छौ, तोरा मोती बाप के तऽ तू कहबाबै लए। के? नहि तऽ ओकरा बाप से बाप भेंट ओकर कऽ चोर देबै। नहि छै गै माय हमर तू केहन बियाह करि देली कोन घरमे करि देली यऽ नहि कमबै नहि धमबै छै उल्टे बुढ़िया हमरा कहैत रहै छै जे मौगी तू जहियासँ बियाह करे एली ने तहियासँ हमर बेटा नहि जाइ छै कमबै लए आ हम बुढ़ियाके कहै छियै बता आँय एहने घर तोरा भेटलौ रह आँय घर हमर सियान नहि देखियौ, कमेतै तऽ हम देखियौ। केना रहबै घरमे ककरासँ बतियाइ छही बतिया छियै मायसँ की कहै छी माय के की से कहै छियै पहिले राख कहू। तऽ कनी बादमे बात करै छियौ ई बता तऽ की? तू हमरा ई नरकमे कथी लए धकेल देली यऽ नरक में नहीं हम धकलियै हन बुझलियै आइसँ पहिले कते नीक कमाइ खटाइ छलै बम्बइमे रहै छलै आ आब देखै छी बुढ़ियो लड़ाइ करै हो हमरासँ देखी कहै छै जहियासँ बियाह देलियै तहियासँ बुढ़िया हमर तोरा बेटा से की लड़ाइ कहै की छै नहि करतौ जाय कमाइ हमरा लए। से दिन राति लड़ाइ करै छै अखनियो झगड़ा करके कतऽ ने तिल बिछनी जकाँ गेलैया मरचाइ के लहर जकाँ बुझली कहै छै कि तोरे मौगी तोरे चलते नहि जाइ छौ कमबै लए हम की कर देलियै एकरा बेटाके हम जहिया से एलियै तहिया से तऽ एकर बेटा देखै छियै एको रुपया कमा कऽ लाभबे ने करै छै आँय हम कत केना करि कऽ घरमे रहियै आ पहिले सुन पहिले कमाइ छलै तखन ने तोरा हम बियाह करेलियौ जे कोनो चीजके दुख तकलीफ नहि हेतै नहि पाँच करदानाके आ नहि साड़ी कपड़ाके दिक्कत हेतै से सब पहिले कुछ कह। के दिक्कत आँय? जे तू सोचली ना से चीज कुछो नहीं छै ई घर एना रहतै ई खोपड़ी मोपड़ी रहतै बनल बुझली आब और नहीं जाइ छै बाहर कमबै लए जेना लागै छै घर गुस्सा जकाँ रहै छै घरमे घुसल आ बुढ़िया के शौक होइ छै हमरा हमरा ओ ताना मारैत रहै आ छै बुढ़िया की कहै छौ जे की कहै छै हमर समधी ने नून तेल कऽ कऽ तरुआ बघरुआ में खिया देलकै हन ताहि दुआरे नहि कहिया के देखी, देखी, दुश्मनी देखी, छलै देखी। हमरा से दुश्मनी अरे, वसुलली। बुढ़िया की आँय? कहतौ बुढ़िये लड़ाइ के करै है। तेला बेला हमरा लागै छै लागै छै कि कुछो गगरी उखड़ल यऽ तहिना लागै छै हमरा कि पलायन तऽ नहि छै हमरा भगबै लए कि एना पलायन हेतै तऽ हमरा नीक नहि हेतै घरमे तू समझलही कि भागबिही नहि? किएक तू हम भागबिही भागिए जेबै ने तू भगौड़ी कुल खानदान के किया छी, ने तू भाग जेबही? भागबो? नहि नहि हम भागै के काज छै भागबो। ओहन काज सुन ओहन काम जीवन में नहि करिया हम भगली एते दुख तकलीफ कटली हमर घर वाला ठाठ के धऽ के मारि तऽ मारे तऽ हम भागि गेली सब तऽ पहिले हम कहलक दिन कि राति रहली। सुनैत रहियै बुढ़िया तऽ के। सुन, कहै छै कह दे नसीब के गलती कहै भगवान से मना जे हे भगवान हर हमरो एक घर चीज वाला ला कमा तरसै खटा छियै बढ़िआँ एकटा सँ। बिंदी ला एकटा लिपस्टिक ला एकटा चूड़ी ला सभटा जे बियाह दान के सामान पड़लै रहे से सब अखनी पीनै छियै जे हमर मर्दबा लाबि कऽ देतै से आस लगेने रहै छियै बुढ़िया के कहै छी तऽ बुढ़िया कहै छै लोले झरका देबो आँय देहमे आगिए लगा देबो तोरा हम ई लाबि कऽ देबो उ लाबि कऽ तऽ से लोल सब नहि सुन ने, कमबै छौ लोल झरकेने आ आगि लगेने नहि बने वाला छै बुझलही न बुढ़िया के दूटा लोग से समझावे बुझावे छियै की करब बुढ़िया तऽ जा हमरा से दिन रात लड़ाई करत ओकरा हम बुढ़िया कहियै के कोन तू की बात समझबी हमर आँय? बुढ़िया नहि समझै वाला छै तऽ नहि समझलही सुन ने नहि समझौतै कि नहि तऽ तोरा घर से नहि निकले के हो से कहि देलियौ हन नहि तऽ एना आँय? हेतौ तऽ हम पैर घर से उठा कऽ चलि तू नहि नहि रहि सकै छियै। देखो देखो, आज कुटनी मौगी आबि के जे छै से बढ़िया से बुकनी छीट देलकै। कुटनी तऽ अहाँ अपने छी। बुकनी छीट देलकै, छीट देलकै। ओकरा बुकनी जे भगबै छियै बुकनी छीट कऽ से ओ भगे वाली नहि छै, से कहि देलियै हन भागल नहि तू करिया, ओ चाहै की छै करबै घरमे रहि कऽ, की करबै? किया नहि रहबै दुख सुख माय यार, एना सुनू तऽ राजनीति खेलै छियै तऽ कहि दियौ, हम ओहिने सलाह मन से चलि जेबै। अगे जानवल बा डाही, ई जे दही में सही मिलबै दही में लाइलो हन, सही मिलबै लाइलो से हन। ओते चीनी नहि पड़ल। सुनिया जनमल बा डाही जे कहै आ अखनो से माँ के हम आँय? फोन करलियै मुँहमे लैस हम छै एको कहलियै रत्ती। बाबूजी के भेजै लए आ तब हम एहिठिन से चलि जायब। अपन बेटा माय बेटा रहू, ठीक यऽ? किया बेटा के जाबही से दोसर तू? बियाह करबै तऽ कर लियौ। ई किया पहिले दोसर कहब बियाह करब? के जे थूक वएह देतै जे छै से बेटा के? हम बेटा के नहि रहबी तऽ आराम से हाँ। चलि जो, हमर बेटा के तऽ करबे करबै कोइ नहि बियाह। थूकत हाँ, कर बेटा के लियौ। आब से बुझलियै, एहि मनसूबा कहै छै पर की? छी से ओएह छलै जे पूछि देलक, आब के पूछत? थुकबे हाँ, करत हमरा बेटा के ककरो बेटी रोड कहै पर छै नहि की बैठल छै, हमर बुझलियै? ओ जे छै ने से कहै छै हमर ओ जे जकरा छै से- भात छै तऽ भातार 75 गो खोजि लै भतार छै। के कमी छै तो एक एक बेर बेर खानदान के छी कि सुन ने, नहि? एक बेर चुटकी बजेबै ने तऽ 75 गो लड़की अच्छा। लेल हाँ, लागि तऽ जेतै। ठीक है, से सपना देखै छियै ने तऽ सपना देखू गो जाउ। ओकरा नहि अहाँके से बेटा मिलतै। और नहि कोढ़िया भए गेल ने, और एक रुपया नहि हाय, देतै सुन कमा ने। कऽ। हमही पुतहु छियै जे अहाँके ध्यान रखै छी। बाप गे, पैसा लाबि लाबि कऽ दै छी अहाँके खाय लए। जे कहै छियौ सुन पर झगड़ा नहि कर, हम जाइ छियौ, बुझलिही? तू तू जाइ खाली हमरा हमरा कपार में बैठा देली सुन ले, एहन घर बैठा में, देलियौ ने, तऽ बुझलिही? अपन न्याय हेतै से कहि देलियौ हन हम। कथी न्याय हेतै? सरपंच के कहै बड़का लए, न्याय बुझलिही? करा लो। आ तखन की कहै छै ई बुढ़ियो साइड एहन जब घर दुआर देखली तऽ नहि करती बियाह। भले हम चिकन मगर चढ़ने रह, एकटा नंगरा लुल्ला से बियाह कर लेबै, से रोड रोड। अपन ठाढ़ चीर तो तऽ सौंसे चीर दै छै, काले गे, काला निकलतो, दागे गे, दाग निकलतो, जो ने, जो ने, जो ने, जो ने। के तोरा लाज शरम नहि होइ छौ। ऐसे बढ़िया नंगरा लुल्ला से बियाह कर लेतै, से हमर जिंदगी जानवर खुशियाल डाही जइलो हमरा से भटकल नहीं ले आँय? कथी जबकि भटकल एहन नहि ले? जानलकै तऽ कोन बेजा कहली जे हमरा बेटा के किया बियाह करले? जहिया से तू बियाह कऽ केली हमरा घर, एगो पुतहु आबै छै तऽ लक्ष्मीनिया होइ छै, आ एगो लक्ष्मणिया आबै छै धारा तऽ कथी संकरी होइ हम छै। लक्ष्मणुसनी छियै? नहि छी। आँय, कथी के अहाँके बेटा के रोग ढुकल ये, नहि कमबै ये तऽ खबर। हमर सब आब जब हमरा दै छै हमरा बेटा के ऊपर। बारे में करबी तऽ नहि कच्चा बेटा चिबा बड़ा देबी। नीक छै, बेटा हमर एक काम सहिए कर। छियै तऽ की नहि हेतै तऽ 6 महीना ले नैहरा जाके देखी, आ नैहरा? देखी हमर बेटा परदेश जाइ छै। हमरा कहि देलकै ये हमर दीदी जे नहि जाय तऽ नहि जाय, आब नहि जेबै, एहिठिना किल्ला गाड़ि कऽ रहबै। एहिठमा रहबी? हँ, रहबै। तऽ खैबही कतऽ से पहिले हम घंटा? मन बना लेलियै रह जायके, आब अहाँके आ ओकरो जेना खेत में नहि हर अच्छा। रहै छै, दुनू के हम नचाब हे, मूड़ी पर। हमरा की नचेबे? कहै छै हाथ में ठेला पैर में ठेला, तने खैबे भात के गोला। हमरा टेंशन नहि छोड़ि छै, दै छौ खेती बाड़ी। हमर बाप में सब एकदम पहुंचा देतै, हमरा कोनो टेंशन नहि छै। अच्छा। सोचू झकू अपना दुनू माय बेटा ल। ओ से समझलियै? बात छै। हँ से बात छै। आब तऽ काम काज सबटा एन्हर तो खेती बाड़ी हाँ। सबटा बज्जर हाँ, खसै। बज्जर खसि हमरा जाय। कोनो दू आगि चारि लागि गो जे जाय। बेटा बेटी जाय तकरा लए झखै हाँ, तऽ छै। हमरो कोनो कर ले टेंशन तऽ नहि छै। तऽ कते हमरो। दिन कहै छै खाली पेट न हो गोपाला, हाँ। कते दिना हाँ तऽ से अहाँ देख लै छी। सोचू खाली पेट गोपाला नहि तऽ अहाँ हाँ। सोचू, हमरा मतलब नहि छै। तू हमरा की छै, हम अपन बाप कन से अयतै खैबै आ तू बस रवि चुपचाप पलंग सुतल रहबै। तोड़ै तऽ हाँ, हमहूँ जाइ तोड़बै। छियै आरामसँ चौकी तोड़ै लए, दूरा पर आरामसँ जाउ ने तऽ बैठल रहबै, तोड़बै, आरामसँ एगो सुतल बुढ़बो रहबै। कतऽ कहाँ टीन देखी बिगड़ि आरो। गेल।